त की तोहर बुझाय ह गमाय गए अहाँ एकर जनमल बच्चा है गोर लगै छै। हे दुर्गा मैया, हे दुर्गा मैया, बच्चा के बाप के छाह नहीं लाग दिया। कैला मतार पर जते 5 हाथ के रहते त बाप पर जते 3 हाथ के रहते है। बाप पर जते त पूरे बाजार में सबके ठेस लगते, धिया पुता के लगते ठेस, ओकरा सबके दिक्कत बुझाय हम तोरा दिक्कत नहीं। 5 हाथ के है ना त बढ़ जाते। आइ हो हां अपने लगी छा नेरी, हां आ बहु कहने छा बनेरी, केना तालमेल बनी हो? तोरा कहा के जरूरी छलौ आय सब त देखै है ये। हां हमरा पर चल जेती त ठीक रहतै। तोरा पर कैला जेती गए तो बैठ ना, सब घर में नमूना पीस सब बैठे लो। हां हां हम सब पमरिया छी बुझला। पमरिया यह जना बाप जिंदगी नहीं देखने रह, सही में नहीं देखने छी। ए सुना ना, हां बधैया लिया आयल छियो। बधैया? हां तोहर बच्चा भेला ना। हां एक बात कहता तोहर भौजाई सही में नहिरा जाय है कि नहीं जाय है? बजेते तब न जेतै। वाले अगर बोलाइबे ना कर रहे सुखलहिया के तब ना कहिए एकर भौजाई सब एहने एहने के भौजाई कहे है। अरे हम ना नदिया बोलबै मोरी बाल, हम ना नदिया बोलबै मोरी बाल, हम ना नदिया बोलबै मोरी बाल, अरे हम ना नदिया बोलबै मोरी बाल, हम ना सुखलहिया बोलबै मोरी बाल, अरे हम ना सुखलहिया बोलबै मोरी बाल, हम ना पुत चोर के बोलबै मोरी बाल, अरे हम ना पुत चोर के बोलबै मोरी बाल। या सखी, हाँ सखी अपना कहता है बेनीपट्टी बाजार से आदि गुड़ मंगवायब, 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 गगरिन बोलायब नायर कटवायब, गगरिन बोलायब नायर कटवायब, गगरिन बोलायब नायर कटवायब, गगरिन बोलायब नायर कटवायब। ये हां एकर बौआ छलैया कहैत कथी कोरा में सुना कथी जते लुटेबह ना तते बच्चा के आशीर्वाद मिलता। तोहर बच्चा कोरा ने कहै छलैया कथी नहीं बुझल है? कहै छलै एकर बच्चा आ बाबा वाला साइकिल ले, साइकिल ले, साइकिल ले, बाबा वाला साइकिल ले, साइकिल ले, साइकिल ले, दादी वाला हौसली ले, हौसली ले, हौसली ले, पूरा पके पारी ले, पारी ले, पारी ले, मम्मी वाला झुमका ले, झुमका ले, झुमका ले, चाचा वाला पॉइंट ले, पॉइंट ले, पॉइंट ले, दीदी वाला घड़ी ले, घड़ी ले, घड़ी ले। ए वो सब लाइव का धर ये। हां हमरा दिया कथी कहलक लेबै? कहलक खटाम से सनमुह नहीं लेब, नहीं लेब, नहीं लेब। कोन छलैया बाप बाप डिरियाइ छलैया? ये एकटा बात पूछू की ये हमर बड़ाई कर छी कि बुराई कर छियै? के बड़ाई करे छियै। हां बैठ तो खाली ढौआ कौड़ी ला बैठ। ढौआ कौड़ी? हां ये यहाँ पैसा ला केला झांकै छी? अगर तो पैसा ला ने झांकू तब पहिने हम बौआ के बाबा से भेटबै छियै त आउ। ग कत है बाबा ग? हे हां ए पीछे पीछे जते जे बैसल हबा ना, हां से सब हमर ससुर है। गई दैया गई एकरा सास के धन्यवाद दै जाय जाय। ई सता सोरे ससुर रखने है देखी। आ ये ओतबे नै। हां आ ई जते लड़का जे देखै छियै खार भेल, हां से सब हमर देवर आ भैंसुर है। गए गे बड़ समंगर है, कहां कोई एलौ 5 रुपया लक के my गे नै देतै नै। हां तो हम गांव में ढुके गरियै बाय। तोरा गरियाबा के जरूरी नहीं। ये खटम से सब मुंह लक जकरा घरे जेबही ओ बेहोश भ जेतै। हां वह देखी बौआ के चाचा लक एले। हां चलो धन्यवाद। ये हां तो दुआरे बुझा हम गांव में जाइत रहे छी नै। हां तो लोग सब घर से बाहर नहीं निकले है, वही दुआरे मरऽ के डर है सबके। बैठ तो बैठ हे मरऽ एनी आबा। हम छियै ग पकड़ ना, हम छियै पमरिया छी ना, हम सोहर कहै छी। आ तू सबटा झाड़ झाड़ के दान दहेज लाबा। ये देखलिए या बौआ के बाबा देलकै या गय दैया गय बड़ी विशाल बाबा हो गए। हां ये खाते पीते घर के है दूर जो जकर ससुर ओहन रहते हाथी सन के से चुट्टी सन के पुतोह के रख दे गए। हां हां गय कते सुंदर कन्या है गए गय बाप माता केना गर्दन ने छुरी लगा के मटकूरी से बियाह क देलकै। हां होतै ले गय दैया गय। हां एकता में जाओ री हो आंगिया के पापर दोसर गर्भ में रहई रे। एकता में गाओ री हो आंगिया के पापर दोसर गर्भ में रहई रे। लाला नारे ते सारा में किया तेरे दुलारी रे दरदिया कहे रे करवे। लाला नारे ते सारा में पिया तेरे दुलारी रे दरदिया आ कहे करे रे। देखियो आइ काल्हि के जमाना पहिलका जमाना अखन की है पुरनका जमाना के साउस है आ नया जमाना के पुतोह है। आइ काल्हि सुनबे करै छियै लोक के देह में धिया पुता प्रवेश करते देरी डॉक्टर से चेक करबऽ पड़ै है 9 महीना तक। आ पहिले जमाना में चेक नहीं करबऽ पड़ै छलै कैला तऽ खाद पानि के ओते अन्न पानि खेबे नहि करै छलै। तऽ पुतहुआ के जखन होनहारी समय होइ है तऽ बुढ़िया के कहै है ये माय ये ला चलू ना बेनिया पट्टी बाजार पर कोनो डॉक्टरे से चेक करा दू ना। तऽ बुढ़िया के गए गए बाप घर से दहेज लऽ के आयल छै टका आँय ये के गो धिया पुता में तोरा चेक करा दिया। हमरा सबके देख 5 5 6 6 गो भेल है धिया पुता कोनो डॉक्टर वैद्य नहीं लगले। भरल पेट बच्चा रहे छला माथा पर गौछल धान के बोझा चलै छलियै जखने दुख उठल गेली घर अपने मने भऽ जाइ छलैया। धिया पुता हो वहिना दर्द करियो घर ने बैठ चलि जाइ ओनी सब नने दबे कहला गे माय गे काम कर चलते घघी कनिया ठुनकै हो त छोड़ि दही ना दुनू दुनू दिस सुता चलि जाइ। आ सासु मोरा सुता लाभना सघारा नाना दो कोबारा घारा रे। सासु मोरा सुता लाभना सघारा नाना दो कोबारा घारा रे। लाला नारे मोरा पिया सुता ला मंदिर घर के करा हम जगाए बहे। लाला नारे मोरा पिया सुता ला मंदिर घर के करा हम जगाए बहे। सब सब दिन सुता चलि जाइ है जकरा धिया पुता भेल है तऽ सब बुझै है जे बच्चा के दुख केहन होइ है। वएह दुख के बदला बूढ़ो बूढ़ तक जे बड़ दुख कऽ के बच्चा के जन्म देने छै बेचारी के वेदन अबै गेल आए कबेर गेला ओ भना सघारा दोसा राके बरिया पीटी रे। कबेर गेला ओ भना सघारा दोसा राके बरिया पीटी रे। लाला नारे ते सारा जगे लाहू अपान घर लाई का जनम भेल रे। लाला नारे ते सारा में गेला ऊ अपन घर लाई का जनम भेल रे। आब देखियौ हमर अहाँके कूटनीति जे कहै छियै से कूटनीति बेटा बेटी में फरक राखऽ वाला के जब बिहार सरकार कहै है कथी जहिया हम बिहार अबै छी तऽ कोनो चौक चौराहा पर देखबै बोर्ड टांगल जब बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। की सरकार छै कि नहि छै? बेटी बचाओ आ बेटी पढ़ाओ। जब बेटी के देखे का जब मुँह लटका लेबी तो बेटी बचतै। बेटी जब होतै तऽ बुढ़िया रहतौ एना कऽ कऽ घोघ मुँह फुला कऽ बैठ कहबी या काकी कथी भेला कनिया के त कहत कहत दूर छोड़ा झंझट नहीं को पूछा या कथी भेला पुतहुआ के त कहते कथी कहियो कनिया हे 60,000 रुपया हॉस्पिटल में लागल हमर सोना सन के बेटा एक बोतल खून देलकै। हाँ त पुतहुआ के कथी भेला त कहै त छियो ढेंग सन के छौरी घर में पड़ल है ओकरा कुछो नहीं भेलै से कहै। आ पोता जे है त हल्ला करत ये खपर पूरा वाली हे अहीं के कहै छी कोयला खोवाली के कहि देबै आ जमे गोरा जाओ छठिहार पूजतै आदि मीठा सब खा के जा एना कहै छी। त देखियो जखन पोता होइ है तखन आ सासु मोरा उठा लाहसैता घरा नाना दो बधैया मांगई रे सासु मोरा उठा लाहसैता घरा नाना दो बधैया मांगई रे लाला नारे मोरा पिया उठा लचहायती मोहर बालुकाएल रे लाला नारे मोरा पिया उठा लचहाय मोहर बालुकाएल रे। हो खाली कूदने छा निछाड़ पिछाड़ दहो ना ये हाँ ये ये यहाँ निछाड़ पिछाड़ रखला छो छी दूर जाओ गए कथी कहै छै ये हम की कहू हमर जे बौआ भेल रहै हाँ त छठियार में हाँ पूरा गौवा के माछ भात के भोज खिएलियै ये। हाँ निमन बात। हाँ आ गौवा सब हाँ खा खा के छेर छेर भरलैया गए हमरा गौवा कम बुझाया माछ खा लेलकै गौवा आ झोर पिया देलकै धोछियाही के। गए तो बैठ तो मुँह सेते के बैठ आब हम सब जाइ छी बुझलही आई एखन त जबै गत आब कभी जाय सुने त बड़ मन लगै है एकटा यारो गाबि दियौ ना बढ़िया वाला तो ढौआ निकाल ढौआ निकाल गए एगो खेलौना कहि दे। अरे कन्हैया कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा कढ़ा दियो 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 झुन झुनमा गढ़ा दिया मठा गढ़ा दिया झुनमा गढ़ा दिया मठा गढ़ा दिया झुनमा गढ़ा दिया बलिया गढ़ा दिया झुनमा गढ़ा दिया बलिया गढ़ा दिया कन्हैया कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा गढ़ा दिया यो। कन्हैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा गढ़ा दिया यो। देखियौ नव कन्या के जे धिया पुता भेल रहत तऽ नहिरा जाय चाहे आ नहीं जे जाय तऽ नहिरा कैला जाय जे बाप मतार से एगो हनुमानियो तऽ भेटतै बच्चा के आ नहीं जाय दे तऽ कहते अरे नहिरा में रहिती ता बाबू से कहिती नहिरा में रहती त बाबू से कहिती नहिरा में रहिती ता भैया से कहिती नहिरा में रहती त भैया से कहिती ससुरा में आही सजनमा हमर झुन झुनमा गढ़ा दिया यो। नैया हमरो ललनमा सजन झुन झुनमा गढ़ा दिया यो। भगल औला। ला ये आब जाइ छी ये सुनू ना कथी यहाँ से हमरा जरूरी बात बतिया के छलै गै तोरा से बातो करते हमरा डर लगैया लगन कर ले ये थोड़ कहते यहाँ के खा जाए कह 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 जे बात हो से बोइक दे। कहू हाँ ये हमरा साउस के एकटा कोबला है पूरा कर देबै गै कोन कोबला हो गए की कहू हमरा साउस के जे एगो बेटा भेल रहे नै हाँ त छलिए भगवान से कोबला कइने हाँ से हमर बेटा बढ़ जैतै हाँ। त पमरिया नचाइब से बात बढ़ गेला हाँ ये बड़का के भ गेलै त नचैहे हम सब जे नचबो त ढौआ लेबो कसगर आइए अब आइले छी त अहीं सब नाच दियो पैसा लेबै त की भ गेलै देब ठीक है तो बोला दे रुपया बजा दू। हाँ। हाँ गे। हाँ। गई ओकर एक पंथे दू काज ओकर।